अरे बाबू के बेटी हम छी दुलारी करबै बाबू के अपन नाम। भौजी ये बन गेल खाना पीना बुझ ओनाहिते चूल्हा ओतऽ आइ दुनू के दुनू बैठल छै। आये भौजी खाना पीना कखन बनतै? हमरा भूख लागि गेल, जखन हम कोचिंग से आबै छी तऽ हमरा भूख लागि जाइ, मन करत खाओ। कथी बनेलियै यऽ आँय कहू तऽ, बना लेली खाना पीना? तऽ हम खाना पीना बना दिया आ बड़की नहि खाना पीना बनाते, हमही सब दिना खाना बना कऽ देबै। सब दिन के एकेटा बात कैला करैत रहै छियै? छोड़ू, अहाँ से मुँह लगेना बेकार है। बड़की भौजी आयै की भेल? खाना नहीं बनेबै? किया सब दिन हमही बना के दू सबके खाय ला? बुझ ई कोन बात? छोटकी ने खाना बनेतै? हम पहिले बियाह कऽ गेलै तऽ हमही दाइ नौरी बन बन के सबके खट खट के दियै आ उ मलकिनी नाइत बैसल रहत, से कहू तऽ। आइए अहाँ दुनू एना किया बोलै छियै जे खाना अहाँ सब नहि बनेबै तऽ के बनेतै घर में? आँय अब जे बनाबो हमरा ओहिसे कोनो लेना देना नहीं है। बुझ ये भौजी ई नौटंकी कहिया तक करबै यार? आँय ये जा ना खाना बनाओ ना। अहाँ जे हमरा कहै छी खाना बनाबै ला, अहाँ नहि बना सकलियै? खाली कॉलेजे करबै, खाली मास्टरे बनबै, खाना बनाबै नहि अहाँ? हम दियौ अहाँके खाना बना कऽ? बुझ बाप रे बा, हम उठै छी भोरे तऽ अगना घर करै छी, बर्तन बासन करै छी, आ बड़की दीदी उठै छै तऽ सुति कऽ उठै छै आ गेट लगा के एना कऽ कऽ बैठ रहै छै। कथी हमही दाइ नौरिन बनिए सबके? हमही कऽ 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 दियै? हम गेट लगा के बैठ रहल छियै आ जखन अपने जे बैठल रहै है तखनी नहि कहै है। आँय हमरा जे अहाँ कहै छियै घुरी घुरी, अहीं जाके बना दियौ तऽ मोह छूटैया तऽ। अच्छा तब अहाँ सबके कहना में ई है कि हम जब पढ़ लिख के आउ बाहर से तो फिर खानो हम ही बना बना के दू अहाँ सबके खाइ ले, और अहाँ सब कथी महारानी छी घर में? ताने आँय? की? महारानी महारानी छियै? नहि छै तऽ नहीं, कथी? नहीं, हम सब महारानी नहीं छियै, अहाँ महारानी छियै। आउ कॉलेज से पढ़ के आ दाइ रानी ला खूब सुंदर सुंदर खाना बना के आ मुंह अरे खिया हमहूँ दीदी। करबै अपन सासुर जे जेबै शादी बियाह कऽ के तऽ हमहूँ करबै। अहाँ सब अपन अपन सासुर में छी तऽ नहि करबै या? नहीं, ओते हम नौटंकी। करबै। अरे अहाँ कुमार छै तऽ अहाँ के हम नहि बना सकलियै है। कथी के गाय घुई होइ छै? बाबू देखो ना घर के लीला कनी। की भेलै? किया दुनू तू के सब दुनू- घाय घुई करै छै? दुनू के दुनू एगो वाई कत एगो वाई कत मुंह कान फुला के बैठल आ खाना पीना कोई नहीं बनना चाहे हो। मारो बाय, खाना पीना नहीं बनेतै तऽ पेट कतऽ से भरतै ये? सेहा कह ना। के कऽ कऽ के खिएतै एकरा सबके? हाँ किया ने खाना बनबै छै बड़की? के बनैया? के बने? नहि, बाबूजी खाना बनबै। ई जे बजै छथिन इएह बना के दऽ देथिन सब खा लेतै। हौ भाई, हम बूढ़ में जाओ, हम हाथ पैर झलकाबै ने। सही है। अच्छा दू दू गो पुतहु रहैत, एगो बेटी रहैत, आ तकर बाद जब बुढ़ारी में हम पैर हाथ झलकायब। बाबू हो, तू हाँ उचित बात कह। हम जब भोरे उठ के कोचिंग चल जाइ छियै, जाइ छी कि नहि? आ कोचिंग से पढ़ के अबै छी तऽ 8 8:30 बज गेल रहै है, तऽ ओते टाइम में जे हम चूल्हा पे के खाना बनबै ले तब तक भोजी सब नहीं बना सके है। अरे किया ने बनेतै गे? आँय? आ से हमरा नींद कहै, में हबेर के ने सब हमरा कहै तू पढ़ के अबै छै तऽ तू बना के दही, खेते सब बनाब हम अकेले। ई सब दिन का ढर्रा रहिए गेलो ओहि गाँव घर में, सब दिन का ढर्रा रहिए गेलो। खाना बनबै खातिर आराहिस के नहीं यार। आँय? उ ओकरा पर फेंकैया, उ ओकरा पर फेंकैया, एना में केना चलतौ गे दिन दुनिया? आँय? बाप रे बाप, सबटा छौड़ा सब चसकाबै है कने मौगी सबके, छौड़ा सब चसकाबै है। एको बेर छौड़ा सब शासन नहीं करै बहू के अपन। आँय? से केना की करतै नहीं करतै, ओकरा पर उ फेंकलक खाना बनबै ला, ओकरा पर उ फेंकलक। जा की भेलै घर में? कोई मरि गेलै की? रे आँय? रे, तू सब तऽ चसका के राखि देलही, चसका के राखि देलही। की भेलै? सबके सबके ठकमुरी लागलै, सब बैठल, कोई मरि गेलै सबके की? छोड़ शोक अपन में है? कन्या के कह, से सबके छोड़ आ तो अपन कन्या के कह। की भेलै गे? कथी ला सब एना केने? रे कथी हेतौ, घर में खाना बनबै खातिर आरा हिस के नहीं है। उ कहेगा उ किया ने बनेतै, उ कहे उ किया ने आइ हो तऽ सब दिन हमरे बहू बना के देता तोरा सबके खाइ ले। ल आँय? देखा यार। हमरे बहू देता बना के, कनिको लाज सब ने। ई छौरी जे हठा कठा जवान भऽ गेलै, आँय? ई कहिया सिखल लुरि बुद्धि? अरे तो हमर बेटी तो पढ़ाई लिखे जाने रहो। से देखा। पढ़े लिखे तैसे की लुरि बुद्धि सिखतै, खाना पीना बनाबै तब ने ससुराल में से जाके बनतै। अहीं कहियौ, आँय? सब दिन ई जुअनकी के हमनी खाना बना के देबै, तऽ- अरे बुढ़ौरा खबरदार। आ उ कथी छोटकी कहलियै? मौगी बैसल ए रहतै। मौगी मौगी नहि कहथिन, पहिले कहथिन जबान में राख लगा के खींच लेबै ने, पहिले कह दै छियै। हाँ, है, मौगी मौगी अहाँ सब लड़ाई करब, हाँ, तऽ करब लड़ाई। हमर घर ला हुनकर घर ला है, चुप रहो। मौगी कहलो तऽ कथी चुप हो? केन के चुप हो? सब दिन साला के खाना बनबै खातिर हर हर खटखट होइए, हर हर खट सबके एना करै छौ, बाँटि दै छियौ अपन, आ, बनबैत रहिहे पारा पारी कऽ के। हाँ तऽ बाँटि दह। हाँ। सब दिन बेरा बेरी रे अपन हफ्ता में 7 दिन होए ने रे। हाँ। हाँ। 2 दिन तोहर कनिया बना लेतो, 2 दिन छोटकी कनिया बना लेते, आ 2 दिन हमर बेटी बना लेते। आ एक दिन? एक दिन देखी, एक दिन तू बना लिहा। नहीं। हाँ, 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 तू बना हम क्या लिहा। हम क्या तू बनबै नहि ले? खाइ छथिन? तू हमर बहू बनेबे करत, हम किया बनेबे बहू के? तोहर कनिया बनेबे करे। केते मोटायल सोटायल छलै, बियाह कऽ के लायल तऽ कुम करै छलै, दू गो रिक्शा पर नहि अटै छलै। आ से लाइट के देखियौ तऽ एकदम सुक्की भऽ गेलै हन, लाइट के सुक्की भऽ गेल, खाना काम बनबै कर तऽ कर के घर में तक जाइ छी। ले की कर दीही? बहू आ के बाँटि देलियौ, कर दीही ओ ना। हँ, जेना कला तेनाहिते। ठीक छै। तऽ आइ केकर बारी है, तकरा कहाँ बनेतै? दाइ के दाइ, हमरो जोड़ देलकै, हमरो कही दो दिन खाना आइ बनाबऽ केकर बारी पड़तै। छै? एना करू बड़की, आइ आज आज आइ किया आइ- भेल? है, आइ तऽ आइ है। आइ नहि जेतै, काल्हि से, काल्हि से जेतै। बस भऽ गेलै। जा। देखल हा। बुझी आइ। छोटकी, छोटकी, देखै जाक मुँह घुमा के देखै जाक, तरेगन दिन में गानि रहल छै। आइ यार छोटकी। हाँ बाबूजी। कहे सुनाई नहीं हा? कथी? सुनाई तुनाई नहीं दैया? नहीं नहीं, अथी हमरा देखै छै। आइ से उ नहीं बनेतै, आइ से यहाँ बना लिअ। नहीं नहीं नहीं। जाओ। आइ हमरा ने माथा दुखाय बर, अहाँ बना लेबै, आइ अहाँ बना लेबै। हम बना, बाबू बाबू, हाँ हाँ हाँ, पढ़े जा, जा हमरा जाय जाय के 10 बजे पढ़े जब जब बनाए। ग झूठ कथी ला बाजै छै? तोरा तऽ 3 बजे ट्यूशन है हौ। आँय, 3 बजे जेबही ना? जो अखन तू यहाँ बना, दुनू का दुनू मौगी आबे गेलो अथी कऽ के, नाटक कऽ के। जाओ जाओ, बना लगे, जा जा। हम कनी आबै छी आ बथानी पर से देखले माल जाल के की कहै छै। एखन तऽ एगो पंचायती में से आँय, की कहै छै? बजर खस भी सब कहीं के नहीं था, दोनों के दोनों के बजर घिस गेलै, अपने घर में घुस गया आ हमरे फंसा तो। घर घर देखा एके लेखा, हर घर में देखै छियै खाने बनबै खातिर आराहिस केने रहै छै। आँय, बुझक तऽ अरे खाना बनेनाइ कते आसान काम है, आ ताहि खातिर मौगी सब कहै कन फल्ला नहि बनेतै तऽ हमहूँ नहि बनेबै, चिल्ला नहि बनेतै तऽ हमहूँ नहि बनेबै। सएह हमरा घरमे यऽ, तीन तीन गो बेटी पुतहु सब यऽ, आ तब कहै कन हम नहि खाना बनेबै तऽ हम नहि खाना बनेबै, उ किया नहि खाना बनेतै, उ किया नहि खाना बनेतै। आ से देख, बाँटि के एलियै सबके काम, कहलियै 2 दिन तू यहाँ खाना बना ले, 2 दिन उ बना लेतै, 2 दिन उ बना लेतै, ठीक रहतै, ओनामे काम आसान भऽ जेतै। आँय, आ से देख, आम बला आयल छलै बिकाय लए, आम खरीद लेलियै, जाइ छियै घर पर, देखबै खाना बनतै तऽ ठीक छै खेबै, आ नहि खाना बनल रहतै तऽ इएह आम चूड़ा खा कऽ अपन गुजर काटि लेब। कहुना तऽ गुजर काटैके यऽ। आँय, ओकरा आरसँ झगड़ा लड़ाइ करै लए जायब से हैत? आँय, केकरा से जाउ झगड़ा लड़ाइ करै? पुतहु से जाइ छी झगड़ा लड़ाइ करै लए, कोनो बात कहि दै छी तऽ बेटा आबिके 10टा बात कहि दैया से हमरा बहूके किया बात कहै छ। आँय, ताहि दुआरे ई आम खरीद लेलहुँ, अपन इएहमे से एक गो खायब, अपन दिन समय कनाहितो पास करब। चल जो भाइ, जे नहि बनेबै नहि बना, अपने मुँह ताकबै। बाबू बाबू, कते माथा दुखाय, कोनो भौजाई ने घर से निकले है। गे दैया गे दैया, मर जाब नहीं जिंदा रहब। बाबू मैं गए, माथा फाड़ने जाय। मारे भाई, कथी का आई हलम भऽ गेलौ गे तोरा सबके? बाबू। अरे भाई, कपार केना फुटि गेलौ गे? की कहियो बाबू, आस पजार ले चूल्हा चूल्हा जोड़ लिए या गेली गो बाल्टी लग के कल पर पानी लगे ला, पैर पीछे के गिर पर लेके बराबर फूट बाप गया। रे बाप। आई जे कल पर गेल छली तऽ पैर पीछे गेलौ किया? कदली नहि देखली कल पर? चप्पल पहनले चली, पीछे गेली गो कमर के पैर पर। केहन बेढंगी छै। आ, मार दे, मार दे तू हमरा। बुझी ताहि दुआरे तऽ दुनू पुतोह के चाहे छै समझोइ के राख तऽ बेटी के। खाना नहि बनलै? कहाँ चूल्हा जोड़ले हुआ, खाना कहाँ बनलै? कखन से चिचियाइ छै दुनू, घर में से कोई नहीं निकले है। भाई, आ तऽ हमर बेटी मरि रहल यऽ, कोई निकले नहि घर से। बड़की छी ये। की भेलै बाबू? रे कहाँ जा रे? बहुत के लऽ कऽ घर में घुसिया छै। अब तो हम बचबै, अब तो हम खाना नहीं बनेबै। दैया के दैया, एकरा की भऽ गेलै? आई हलम रहल छै। अरे डाँड़ में मेच पड़ि गेलै बाबू, देखै छै अहाँ, कहलियै डॉक्टर से देखाबे ला लऽ जेबै। हाँ बुझा रे, एकरा केना मैच पड़ि गेलै? अरे राति में दुनू प्राणी में झगड़ा भेलै, उहे में चौकी पर से नीचा गिर गेलै। हाँ, डाँड़ में के तू सब हड्डी लगि राति गेलै। के लड़ाई कर आ दिन के मैच पड़ा। बाबूजी। बड़का तू सब अथी भऽ की गेली। कहै छथिन, हिनकर बेटा तेहन खच्चर छन, लड़ाई झगड़ा करै छन, एहन लथार मारलक हन कि चौकी पर से गिरली, जेना बुझाय रीढ़ के हड्डी हमरा टूटि गेल। कोई दिया मौगी के बैठा दी ताकि कोनो काम नहीं कर सके। बाबूजी, कहलियनि कि किछु पाइ छनि तऽ दऽ देथिन, डॉक्टर नहीं, हिनका छी। से कमा के दैया, पूछिए बा मुँहे पर कहै छी। गे मोटकी भेजौया, तोहर तऽ सबटा बात हम बुझै छी। तू नौटंकी करि रहल छीही, नौटंकी करि रहल छी तू। बाप रे बाप, बुझत ये धो छी। केहन केहन। हमहूँ तोहर सबटा बात जानै छियौ। तू हमर ननद छी तऽ की, हम सब तोरा बारे में जानै छियौ, कते बड़का तू खिलाड़ छे। यानी कि अहाँ के बुते खाना नहीं बनत ना? बाबू, केना बनता? देखै छ, डाँड़ में मेच पड़ि गेलै, हड्डी करे कऽ कैल है। बहू के कहीं बेड रेस्ट कर। चलू। बेड चल, रेस्ट, बेड रेस्ट। रेस्ट कर। हाँ, बेड रेस्ट कर। छोटकी, बाबू। छोटकी छी ये। पैसा रहू एक। हाँ बाबूजी। क्या मार छी ये? मारा खाना बना लिया। आय आय। गे माय, गे माय। आय आय है, बना लिया। आह, जा, की भऽ गेलै? की भेलैया? ओ यानी कि इहो नौटंकी शुरू कर देलकै। आइ के भेल? हाँ हाँ, केने छी? पेट में पथरी हो गेल है बड़का टा के। पथरी? हाँ, पथरी इधर से इधर गुड़ के तो बाप रे, दर्द से मुझे परा निकल जाइए माई के माँ। मारब। मतलब तीनू के तीनू के आइए बीमारी धऽ लेलक। की करबा है बाबू, होनी के कोई नहीं रोक सके है, कोई नहीं कर सके है। तू तऽ जानते छ, हम तोहर बेटी छियै, तोरा से कहियो हाँ झूठ हाँ बजबा? तू तू तऽ हमर बेटी छ, तू नहीं कहियो झूठ बाज। हमर तऽ माथा फुटि गेल। झूठ तऽ बाजे ई दुनू मौगी। हाँ हाँ। अच्छा, कोई एक बात- नंबर के झूठी है, एक कोई नंबर बात के। नहीं, यानी कि तोरा आर के पास के बात नहीं छौ खाना नहीं, बनावे। नहीं, नहीं होते। नहीं। अगर पट्टी में कनिको ताव लगतै, आइ ला कुछो होतै तऽ हमर ब्रेन फाटि जेतै, ब्लास्ट भऽ जेतै। अच्छा। हाँ। हाँ, ब्रेन फास्ट हमरा फाट बाबू जेतै। के से हड्डी एकदम करेक्ट भऽ जेतै, ज्वाइंट नहीं होते। अच्छा अच्छा। बानर के हड्डी लगवा दह ना। माई के ये ना करे। आय। एगो के कुत्ता के हड्डी लगा दी आ एगो के बानर के करण पथरी दऽ दी। बाबूजी। दऽ दी डॉक्टर सब। कल के ऑपरेशन करावे ला 20,000 रुपया है त देथु ना। कोई बात नहीं। बाप रे बाप। तू सब आराम करे जा, जो हम अपन आम आनलो हन, आमे खा के अपन पेट भरि लेब। की करब, जब खाना बनबे नहीं करते घर में तऽ की करबै हम? देखै छी, बाबूजी आम लेलको हन। हमरा पेट में दर्द भऽ रहल, भूख से पेट में चूहा दे। मांगै छी बाबूजी से। बुढ़वा आम लेलकै। गै माय गै। गिदा गिदा, बाबूजी आम ले कल आम ले रहते त कते निक रहते। बाबूजी कहलियन कि खाना पीना तऽ नहि बनलै हँ, एकटा आम दऽ देथिन ने तऽ दुनू प्राणी खा लेती ना। बाबू, हमरा दवाई खाय के है, माथा दर्द जे होय तकर, तऽ भूखले पेट खेबै तऽ हम मरि जेबै। आम दऽ दे, खा के दवाई खा लेबै। तोरा सबके माथ दुखायो ना, ओकरा पथरी भेलै ना, अहाँके की होइया? डाँर के हड्डी टूटि गेल। डाँर के हड्डी हमरा पेट में आम दर्द खेबै तऽ होइया। अहाँके जोर पड़त। हाँ, आ जोर जखन जा पड़तै तऽ जेहो जोर है ज्वाइंट, ओहो जोर टूटि जेतै। ताहि दुआरे आम अहाँ सब नहि खाउ। बाबूजी दे देथिन एगो दवाई। भूख से पेट में चूहा दौड़ै है। बाबू, बाबू, लाबो ना यहाँ, लाबो ना, हमरा दवाई खाय के। हट भाई, लग रहा तू सब खाना बनबै लए कहै छौ तऽ तोरा सबके माथ दुखायो, पेट दर्द करो, कर डाँट टूटि गेलो। हाँ, आ हम खाइ छी ताहि कालमे तोरा सबके अथी हो जाओ आ कहने तोरा सबके मन खराब हौ। हैं? नटंगी तू सब हमरा नहीं करबे गे नटंगी। बाबू, कनिको दऽ ना छिलको, कनि ओहिमे से दऽ दह ना, छिलका चाटि लेबै चाहे आठियो चाटि लेबै। बाबू, केहन छै? दऽ दह ना। देथिन ना, भूख लागल हँ। कहीं ना बहू के बना के देतो रे, कहीं ना रे। सही तऽ कहै हा, लाज नहि होय हा? कथी हमरा सही को? आँय? कथी कथी सही कहै हा? आँय? अखन मिल के खाना बनेतै तऽ नहि होता? हाँ, तोरा कथी होयो बना, तोरा कथी होयो? अहाँ यौ, अहाँ अहाँ आँय? अय्या, हम जे खाना बना के अहाँ के सचो कपार फूटि गेल है। तोरा देखी देखिए कपार के कत टाका पड़ल हो, कत टाका पड़ल हो, देखी देख है, देख कत टाका पड़ल, देख हैं। आहि रौ बा। देख पट्टी। हमरे बेटी हमरे ठकि लेलक। कहलखिन हमर बेटी झूठ नहीं बाजैया। हां। आय अखन कहाँ से झूठ बोललक? अहाँके डाँड़ में कतऽ मेच पड़ल हा? देखा तऽ, देखा तऽ, नचियौ तऽ, आँय? कहाँ मेच पड़ल हा? हाँ। कहाँ मेच पड़ल हा? अरे तोरी बहिनी, देख सबके सब मौगी ढर्रा धने या। देख, अहाँके कतऽ पथरी भेल छै रे? कहाँ कहाँ गुड़के हा, कहाँ गुड़के हा, कहाँ कतऽ गुड़के? गुड़के हा, कहाँ गुड़के हा? देखा तऽ। बुझह बुझह, यानी कि खाना बनबै के चलते ई सब नाटक केलक। हाँ, खाना बनबै के चलते है। चोरा सब गोरा कान खोल के सुन ले, अगर खाना बनतो तो सब गोरा खाइए आ नहीं बनतो तो ओने जा मुंह ताके पिलाई। बाबू। रह। ओ बाबू, अहाँ बनेबा, दुनू बाप बेटी खायब, दुइये बाप बेटी ला एकरा से केला बना के देबै। ओ तू बड़ चालाक ने आय, हम दुनू परानी नहीं खेबा, तू दुनू बाप बेटी खेबी। हौ तऽ खेब ह तऽ कहा ना, दुनू भौ जाय है, हम ननद छियै, मिल के कोनो काम करते तऽ नहीं होतै? तऽ किया नहि करै छी मिल के? अहाँ बनायब ना तऽ हम अहीं जरे खा लेब। भाग जा कि माँ मारा बाहिन दऽ कहो। मारे तो मारे, बेट लऽ के सबका कपार फोड़ फोड़ दे, फोड़ फोड़ देबो सबके। फोड़ के हाथ। चल निकल, हम पूछ गेलियो सबके धरा। बाबू। नहीं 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 नहीं, अंगना से निकल। बाबू हम नहीं ककरो। बाबू हम ए हे। बाबू हम हमरा लिए सब बराबर छै। बाबू उ तऽ बेटी हम तऽ तोर बेटा छिया तऽ हम कथी फेकल छी जे हाँ, हम हिनकर हम तऽ पुतहु पुतहु छियनि छियनि। बड़की बड़की पुतहु छी आ छोटकी पुतहु छी ओहिसँ कोनो मतलब नहि यऽ अहाँ सब किया ने खाना बनबै छियै एगो खाना बनबै खातिर अहाँ सब धरा करै ठीके छै कहै बाबू ठीके कहै जाके खेबै नहि तऽ पेट कतऽ से भरत कोई अपन भूख तऽ चूल्ही फूक आ ससुर के भूख तऽ माथा दुख सब गोटा मिल के बनेबही तऽ खाना बनतै ना आँय? बनेबै बनतै ना खाना आब बनेबै बाबूजी खाना हाँ। हिनका से माफी मांगे छी जे गलती भऽ गेलन हमरा हाँ माफ कऽ बाबूजी दियौ। अब हम खाना बनेबै बनेबै हाँ बनेबै ठीक छै जाओ जाओ बनाओ एक आदमी चूल्ही पर बैठे एक आदमी सब्जी धोल एक आदमी अथी चावल दे फटे सब सब्जी से काम काज करते तऽ भाई भागल घुरते खाना जाओ पानि लऽ कऽ हम सब्जी आर काटै छी हाँ हाँ बुझक तऽ बाप रे बाप बुझियौ यौ सब्सक्राइबर बाबू एगो खाना बनबै खातिर देखलियै घरमे कते बड़का नौटंकी भऽ गेलै आँय उ कहै हम नहि बनेबै उ कहै हम नहि बनेबै उ कहै हम नहि बनेबै तऽ भाई के बनेतै जब मौगी मेहर नहि बनेतै तऽ मर्दाबा जाके चूल्हा फूकै लए जेतै अहेँ सब कहियौ अछैत जकरा घरमे तीन तीन गो बेटी पुतहु रहतै आँय आ उ बुढ़बा अपनेसँ जेतै चूल्हा हाथ पैर झरकाबै लए अहेँ कहियौ तऽ एना नहि करबाक चाही अरे तीन गोरा चारि गोरा छी तीनू चारू गोरा मिलके एकदम सब अलग अलग काम करबै तऽ काम तऽ अपने भागल घुरतै कोइ खाने बना लेबै कोइ बर्तने मिंज लेबै कोइ अङ्गने घर बाहर लेबै आँय तऽ कते आसान भऽ जेतै आ सब गोटा मिलके एके गोरा पर भार दऽ देबै तऽ ओकरा तऽ अकछ लगबे करतै आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे आन गलती हमरा घरमे करै जाइ जाइ है ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब कखनो नहि करब